मिथिलांचल के एगो के? एक्ट्रेस। एक्ट्रेस राधा रानी के नाम से जानै छी और हमर नाम कम जोर से बोलू। राधा रानी है। तऽ अहाँ सबसँ विनती करै आइए एली, बहुत मन लगियो। ये हम एलो है जे घूमे ला राज पैलेस में। सोचलहुँ हँ कनि मंदिर और घूम लेतहुँ। हाँ हाँ घूमलहुँ। अयलहुँ काली माई के शरण में। एहिठाम बैठलहुँ। एक जगह एक जगह से जाए के ऐसे जाए के मन नहीं करे छै। अब की करिए? अब जाओ तो जाओ केना? मन है तते लागि गेला जे जाए के मन नहीं करे छै। आब बताउ हम केना करू? मन नहीं लगे। करंट लगता। जाय पड़तै। अहाँ सबसँ विनती करै छी, एहि वीडियोके जते गोटे देखब तऽ अहाँसँ हाथ जोड़ि कऽ कहै छी जे लाइक, सब्सक्राइब, कमेंट जरूर करब कि वीडियो अहाँके केहन लागल यऽ। धन्यवाद। आ मंदिर के गेट सब देखाबा ना। हाँ, मंदिरो देख सकै छियै अहाँ सब। अगर अच्छा लगैया तऽ कनि घुमा दै छी कैमरा के, अहाँ देख लू। चलो, उठा ना, उठा ना। नहि, अहाँ घुमा दियौ। नहीं, चल ना संगे संगे, तब ने तब देखते आदमी सब। चल ना, चल, चल ना। आ गया। बजिए के नहीं है, बजिए है ना। जय माँ काली। चल ना, देख ले, ये ई देख ले। दुजना जन आगे बड़ साफ हो गए। ये चलो, हाँ। चलै छी और जगह कतौ देखा दे। कतऽ गेलै ई कुमकुम? नहि घुमू। आ ई केना तके है? घुमा लेलकै। चल ना। नहि, चलू ना। चल, हाँ, चल। जय तेरे दर पे जी का आए, जय जय जय। चलू ने यार। केना? कनवा है में निकलते बिलाई में से भाग से। कनिया। हाँ, हैया है। बिलाइयो है यहाँ, देखो बिलाई, बिलाई। ले ले, ले।